चलू ने कनि झटकार के जल्दी जल्दी जबै। चलू ने, कैला जाइ छी? कैला जाइ छी, कैला जाइ छी, जतरो तू बिगाड़बे 9 बेरी एके गो बात कर। चल न जल्दी। ठीक है, जाही पड़तै हमरा ने। हाँ। आइयो, ए तो बैग में कथी लेने छी? एहि में 3-4 सेट कपड़ा छी धैले। 3-4 सेट कपड़ा? 3-4 सेट न तऽ कह 1 सेट। जब ससुरारि तऽ एके दिन रहबी, कोनो 3-4 दिन रहबै, नहबै, ड्रेस चेंज करबै। आइयो, अहाँके क्या कहलो तऽ कपड़ा धरै ला आय? के कहल गिया कि ससुरारि जाइ छी तऽ लोक अपने 1-2 घंटा ला जाइ छी तऽ ओते कपड़ा लेके जरूरी छै? तू बेसी नहीं बोल, 1-2 घंटा न रहबी कि 3-4 दिन रहबी ससुरारि में। आइयो, 3-4 दिन रहबे तऽ हम कहाँ कुछो लेने छियै। जे तू ओते दिमाग न लगो, बुझली? तोरा घर वाला के बहुते दिमाग देले, तोरो ला एमे छी धले 2 सेट साड़ी साया। चल अब बेसी दिमाग न लगो, चल। प्रणाम भौजी। गोर लगै छी भौजी। खुश रहू, दन दनाबैत रहू। और सब कत कते दिन में एलियै? हाँ, मर्दवा घीच के लोन तऽ कथी करतै? मर्दवा घीच के लाबि देलका? हमही लबै छी घीच के ससुरारि में, एकरो 12 आना मन रहै छै। झूठ फूस बोलिए भौजी। केना है भौजी हाल समाचार तऽ कहू ने। ठीक छै, अहाँके केना यऽ? हमर ठीक छै। आ पानियो नंदन जी के केना है? पानियो लागी न पूछबे। हाँ तऽ चलू ने। आ खाना न छी बनैले? बनैले छियै की? मांस भात छी बनैले? नहि, मांस भात तऽ नहि बनायल छियै, तऽ कथी? दालि भात बनायल छै, आलू के भुजिया खेबै? तऽ मांस भात बनायब ने तऽ हमरा कहब, 3-4 दिन रहबै अभी एहि गाँव में। ए 3-4 दिन रहबै? हाँ। तऽ हेतै, हमर लोग मीट मछली बनतै ने तऽ अहाँके बुलायब। अरे एकर तऽ दिमाग नहि हौ। कथी? कुत्ता जकाँ ककरो घरमे पूछऽ लगतै मांस। ससुरारि माल छी तऽ हक होब न हम। अच्छा ठीक है, चलू भौजी। बड़ा सुंदर लगै छी, लेकिन अभी भैया कनि बेसी पठाबै छै की? कथी? आ, अबै छी, अबै छी, कनि तऽ बतियाए बहिन के घरे आके। चलू चलू चलू। गपाई चल। दैत रहै है। अहाँ कथी सोचै छियै? कहाँ कुछो सोचै छियै। ये तऽ कुछो छेबो नहि केलै जे अहाँ गिनैत होबै। ये ने सुनू ने। कथी? कहली नाश्ता किछो बना दी। आइ बड़ प्रेम से कहै छी, बोलू नाश्ता बना दू। आ ये कथी मन में चलैया? किछो नहि चले, कथी बना दी कहू ने। कुछो नहीं, नहीं खेबै हम अखन। हम कथी कहै छियै? कथी? नाश्ता बना दै छियै। हाँ। चना चूड़ा बना दै छियै आ की कहै छै, जाउ खा लिअ आ ठसकी से भेंट करि आउ। कैला कैला तो एहन बात हमरा कहै छै का? उहे सर दूरा पर हम जाऊं? ये हमर भाई के दूरा पर नहीं कहै छै जाय लए, अहाँके जमाई के दूरा पर कहै छै जाय लए। तो उहे सर बेटा के दूरा पर हम नहीं जाबे। गजपिया भंग पिया जर हमरा बेटी के बियाह भ गेल। ये हौ न, नसीब में उहे लिखल छलै। नसीब में लिखल नहीं रहे, सब तोहर करनामा, तोहर भौजाई के हो, हमरा बेटी के फंसा देलक। अते धूमधाम से बियाह कर ली हम। नहीं, हमर भौजाई नहीं देखने रहे कहियो ओकरा दारू सारू पिए के। ये न सुन, कम से कम ठसकी से तऽ भेंट करे लए जा सकै छी अहाँ। बड़ सुरता लागल हो ना तो तू अपने जो। बाओ। हमरा नहीं कह। यो हम केना जेबै समधियाना में से कहू तऽ? ए अथी कल ना, टायर गाड़ी कठी गाड़ी कल पूरा ना चल जो, हमरा नहीं कह। देखलिए कतौ समधी नहीं जाय है? देखलिए? तो कैला ओहन बात बजै छै? यौ बेटो नहीं जाइए, अहूँ नहीं जाइ छियै, कहू तऽ छोरी के मन में दुख नहीं लगैत होतै? आ नहीं जाती, बड़ सुरता लगे ना तो एक दू कल बात कर ले। भाई जेना सतबा बाप रह तहिने करैत रहे, जाओ एतऽ से। तो जाइ छी ना। नहीं बनबै छी हम नाश्ता दस्ता। आब क्या नहीं नाश्ता बनेबे? नहीं बनेबे तो जाइ छी चौके पर खा लिए। हाँ तो जाओ ना खा लेब। तोहर काम कर देबो तखने तो हमरा अथी खिएबे। तो कोनो कामे के लायक नहीं छिया तो कैले हम बना बना खियो? ले हम कैले जा- अपना हाथ के दुख दू? दिमाग चाटे की सोचे थे लोग सब जे कहियो बेटी का भेंटो घाट करे नहीं आवे। ई कहियो हमर गप नहीं माने वाला है, नसीब फूट गेल हमर। चलू ना, आब चलि अयली, बोलिते रहै छी अहाँ। ए शंकर, ए सारे नहीं आता, नहीं आता। सार केना के तू चिन्ह लेली हमरा? तोरा गांव में पहुना के इज्जत प्रतिष्ठा होय छै कि ना? सार मुंह नुका के भाग छै कि गोर लगबे? ए रौदा लगे छले ते दुआरे छले मुंह नुकेने। तोरा करिया देख के तो- सार हम केला मुंह नुकेब? देखी त करिया दूर त हो गेल छै रे, बढ़ जाइ कथी चोटी सब छै बनले। ए सार बड़का केस भए गेल, चल हम साथ उठी रा। दुनू मिल के हमरे रहै छै कहि त अभिये नहीं लिया। चल ना पहले घरे, चल घरे। अरे तो सार तू का फोन के लिए आबे घुमा? फोन न करे सकलियो ह कि एकाएकी बन गेली प्लान, बुझला? तोहर दीदी न मानल किया, कहै छी जइबे करब आइ, जइबे करब, तै पर लेके चलि एलियै। आइयो, हम कहली चलो। चुप न तू कनका दे। ई सार महीना में 10 बार टपकले रही, फोनो ने करी छै, चलि अबी हमरा तो। यस्सा रे, कोन सोच में डूब गेले तू? संस्कार न हो तोरा पास। गोर लाग न, जीजा छियो। हम नहीं लागे के मन। ई सार के न केना लगतै? जीजा होबी त न गोर लगतै? अहाँ चुपे रहो। सही बात कह दीदी, ले सार गोर लगे छले। खुशी रह। सा दिमाग दिमाग न बहिनों के गोर लगी ना। ना भाई रह दे ना, खुश रह खुश रह। तोरे जी काहे गोर लगे थे हमरा? चला चला घरे चला, माई घर ही हो आ बाबूजी? हाँ घरे में है। चला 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 चलू या चलू। लोभी बड़का भैया घर चले ले चलो। ए रुक तू रुक सा, हमें ना कलर रुक पागल था ना, मम्मी एला हमर साथ देत रहे आ तू साथ जूते पहन के घुस भी। सार बियाह में तो हमरा रहे कोहबर घर वही गोसाई घर में करेले, अब तोर गोसाई यहाँ चल ललू, तोरा जी का गोसाइयो चेंज होई छु। सारे ला सारे जूता खोल। हम ओने जाबो। रे चल जूता खोल, तू जूता खोल। देखी छी my mummy के my जूता खोल ना। जूता उता अभी ना खोलबो, अभी जाबो ओने आबा। कथी भेलै? मम्मी ए गोर लगी छी my. खुश रहू मेहमान, केना छिया? बाबूजी कत गेली माय? केना ने चौकी दिसन गेल होते। ए ला शंकर ई बैग ध दहो कनी। मम्मी गए हां देखी ना इस साथ जूते पहन के चला लो, तू साथ देत रहे छिया ए वही ना जूता पहन के चला लो। बेटा रे उ 10वीं टाइम में पूजा टाइम में ना ओ इतना साय दे छली, गोसाई ओई घर में है। समझा दियो समझा दियो पहले घर लगे छु। खुश बउए है। कत्ता छी हम भर घर खोजे छु तोरा। गे हम ये ना बाड़ी कथी कहूं माय, तेते गर्मी है रास्ता में अभी तभी बड़ी जैसे के भूख प्यास सब लाग गेल हबा। चिंता नहीं करू मेहमान बनबै छी चट चट। हां ताले हम बैठी छी। ताले गोर हाथ धुआ पानि दही मेहमान के जो बड गर्मो लागे कते कंजूस न माय के एगो टेम्पू भाड़ा ने क के लो। माय के उ बात सब कहे के ई सार है बे कंजूस। सार तू बड बजी छे, तोरो ला सनेस लाइल छु कि हम जाय बेर में अपन एगो पुरनका शर्ट छोड़ के जेबो, अभी बहुत गरम लागल है, ठंडा लेके आ जाओ। रे सार तो पैसो दे ना। My पैसा देन दियो ठंडा ला। पैसा ये सुन ना काका के दुकान जो आ कहियो माय कहल के ठंडा दे जो the देता है। हां the they जो। हां तले हम अबै छो। हां ते जो आ जल्दी हैं जन गोरा दो ना जो ना my. हां गरमो लागल हो चलो। नहीं नहीं ना भागे छी। कथि भेल? दिमाग नहीं तोर पास में कैला केकरा नहीं दिमाग? 100 रुपया कल के the they त कथि भ जेत? ढौआ काहे अपना ल लेलिए रास्ता में खैलिए बर्फ त में न उठलिए ढौआ। हे भगवान 10 रुपया के बर्फ की खेले बर्फ खा ले। बैठू अब सब चीज मिलती है ने ओते न उगता। आयल छी ससुराल आ ढौआ जाई हम अपन खर्च कर। ए मुगी के एक ठोप दिमाग न घरे जब एकरा सोझे कुचैया देबी हम। आहा स्वर्ग है स्वर्ग, एकदम स्वर्ग है ससुराल। हमरा तो अइये से कहियो जाय के मन न करे। हमरा ससुर में बड़ा मनदान होइया, हमरा ससुर में बड़ा मानदान होइया। चुप सुन दे कथि कह। हमर खुशी न बर्दाश्त होइया यहाँ से। न बर्दाश्त होय हमरा खुशी। ससुराल ते ससुराल अभी घर में तो थोड़ी होई। अभी ये कितने सुकून से छी बैठल, ए नया जाजिम तकिया पंखा एते होय अपना ही। रहता केना कमे कमाई ना में तो घूम लागल हो देह में बुझलिए। एगो जे हमरा बियाह में देने रहो बेना उहो तोड़ लेला, उहो भी औकात नहीं की नहीं किया। सब घर तोरा ससुराइरे में आके रहछु बोले खियावे के औकात नहीं कल हमरा से बियाह के कोई नहीं बात। हमरा ससुराइरे में मरबे तू, ससुराइरे में मरबे तू। चुप ना यो my कथि को चुप ना तो कल मारित रहे छे। नहीं मार अब अगर कमैला में सब पेनी छे तू किन के दै है तो सतबर से बजे। अब कह दे छु अभी से जे हाथ उठरो तो जोर जोर से पकड़ के चिचियाबो हम ससुराइरो में। कहते छी फेर अत घिना ओनी त घिनेबे कर छी, अब त घिना के गेली त हमरा से तू बुरा शांति से रह, शांति से चुपचाप हम जे कहै छु से कर आ चुपचाप बैठ। त महाराजा जका आबै छै टांग चेक के बैठ। देखि जब फेनु बोलते हो फेनु काने के शुरू करियो। बोलू ना सुतो ना त कथि कहियो। चुपचाप रहै my बुढ़िया सुनबो नै करे। My कथि कहै छै? कलिए कलिए ठंडो लेके आए my, Shankar जे लाइल ना ठंडा दुकान पर से सेहो ले लेब। गेलिया हां आय कहलो कि बैठ ना हम आबैये वाला चले मेहमान। My ठंडा कहाँ है मेहमान? कहू ठंडा लोग कहाँ एलै अखनी तक? न लिया ओ नहीं है त कतो साथी साथी जरे चल गया। लेकिन बड़ बिगड़ल हबा my, न समझाबै छी कतबो ओकरा। कथि बिगाड़ देना के से एते बाबा चोटी सब रखले हमरा निमन लगे एको रत्ती। डिजाइन है का फैशन। कनी हैंडसम बन के रहब ऑफिसर जी का से न तो गुंडा बदमाश जाइए पड़े। पढ़ते है त कहाँ ऑफिसर है अखनी? ठीक है ठंडा लोग एते ने त हम पठा दै छियै शंकर दिया। आइ गए कथि बना दियो खाइ ले? कथि बना देबे? दालि भात तरुआ बना दिही ना। My दालि भात तरुआ तरकारी त इहो ठीके बनबै छी, लेकिन एकरा हाथ के माउस न उजियाइए कहियो। आइ माउसे लाउ न की बात बना के दै छी त भरि थारिया थोड़ी छी। अहाँ चुपे रहू, अहाँ के हाथ के माउस कहियो टेस्टी बनल आइ तक? ए मेहमान माउस खेतिन तऽ ठीक है की कहै छै हम मंगा दै छियै हमर हाथ के बड़ टेस्टी बने देखी है तऽ माय कते हमरा वैल्यू करिए ससुराल में आ माय यहाँ के बेटी एक रत्ती ना हमरा वैल्यू करिए वैल्यू करे वाला मुंहो रहे के चाही ना। अहाँके देखी छियै माय अहाँके वैल्यू नहि करै बोलियो छी रहे के हम चाही कहै छी घर वाला छी तऽ कनिको इज्जत प्रतिष्ठा तऽ करब हमर हाँ करही इज्जत ठीक छै हमरा जे शंकर के कहि देबै बुझली मौस ने नहि एतै तऽ हम बना के खियाबै छी ठीक है, मेहमान ठीक है अच्छा ठीक है जे माय जो अरे अहाँके कुत्ता जकाँ चालि कहियो जायत जिंदगी में कि देखियौ हम नहि अहाँके समझा दै छी ससुरारि के संपत्ति पर आधा हक होइ छै तऽ हम खाहू पीहू से गेली आधा ससुरारि हो, पूरा लऽ लू ने आधा कैला पूरा न लेबै तऽ पूरा ले कांदा अहाँ खाली बाधा रहै छी बनैत हमरा बीच कुत्ता दऽ कऽ चाटऽ चलि अबै अब हवा छोड़ू जाइ छी हम टांग चिया के सुतू अहीं जाउ की बला अपना माय गाय मांस आ मुर्गा के टांग खाए में जे मन लगैया माय कहलिए 5-10 गो टांग बेसी से कभी लेवे के हमरा बड़ नीक लगैत रहिए टांग खाए ला सुनलकै कि न एह सुन लेले होते कि अबे करती कनी देर में शंकर सार लेकिन बड़ बिगड़ गेल हवा देखा तभी तक ठंडा न लेके आइल है एकरा आबे दी कतऽ गेलै सौठे खोजि गे माय गे माय सौठे खोजि लेलियै दलानी मे आबि कऽ सुतल छै ऐ ऐ कथी भेलै ये ना सुनू ना कथी कहली की बेटी जमाई आयल यऽ ए चलि एलू सार के बेटा हाँ चलि एलै 500 रुपया दियौ ना नहि 500 रुपया जो ये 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 ने सुनू तऽ ओते दिन पर एलै हमर बेटी जमाई मौस नहि खियेबै हम नहि देबू तोरे पर काल्हि आ ये नहि देबै अहाँ आ ये ओते दिन पर से एलै यऽ कते दिन भऽ गेलै 10 दिन 15 दिन भऽ गेलै आ मौस नहि खियेबै तऽ मांसे खाइ है आँय गैस बनि जाए एक आदमी तरुआ तरुआ खाए है तऽ घर में खिचड़ियो बना देब तऽ खिचड़ी नहीं खाता हो बाहो हमर माता के खिचड़ी खियाबैया जाइ छी हमर घर तऽ खिचड़ी खियाबैया हम ओकरे जगह कुत्ता छी जे हम ससुराल जाइ छी बेर बेर कि कोनो काम लगे तऽ हम जाइ छी ये वो अपन है तऽ की भऽ गेलै 10 टा बेटी जमाई नहीं है एके गो है मान के चलू चार गो रह दिए तऽ एक महीना मुँह आबि एक महीना मुँह आबि दिए आ एके गो है तऽ आबै है तऽ अहाँके कैले दिक्कत है जो आलू भंटा के तरकारी कऽ दी आ भात कऽ दी जो विशेष हमरा ला अथी अथी नहि करना चटिया देब हम ए अथी नहि कर आ पैसा सचो नहीं है देखी देखी गए गए कर किया आ अबै छी हम तोरा रुक पूरा नींद हमरा हराम कऽ देलक केला बजौलियै कोन काम हो ए आइ कामे है बाते छोड़ दियौ ना हमरा से कोन काम हो अहाँके चलू ना तऽ आबै छी रेस्टोरेंट में सब भिखारी के कहियो पैसा रहबे नहीं करिए बोला ली हमरा झूठो के पैसा पैसा के बात कर छियै 1000 रुपया अभी हमरा संग में चलू ना रेस्टोरेंट चलू ना खाना खाय ला आया कहियो नहीं रहै छल अहाँ लग पैसा आई के केना चलि आयल कथी कहू हमर मम्मी जे है ई जीजा आयल है सार बनरवा जीजा आ कहलकै ओकरा माउस कीन के दैला हम ओहि सार के कहियो माउस कीन के खेबै सार से हमरा सख्त नफरत है ओकरा से चलू आइ अपना दुनू के एंजॉय करै छी बाबू सोना चलू हसकी वागल हमे देखी न शंकर के ढोआ देलिए की कहै छै मांस लाबै लए अखनी तक छोड़ा लऽ के नहि एलै हाल हाल में की कहै छै दालि भात साग बना देलिए किछो नहि छलै माय तू केना टेंशन कर छी उहे दऽ दे ने खा लेते आगे मोर मेहमान के केना दऽ दिए ये खाइ लए लिअ मोर मेहमान खाइते रहे मांस बुझलिए दऽ दी कोनो बात नहीं आगे किछो दऽ दिए हम सम्हारि लेब। ठीक है बजो बजो ए तऽ हम बोरा यौ सुनै छियै हाँ एनी आउ ना की बात कहू ना मर्तबा तऽ मौसी दुआरे आयल छलै आ मौसी नहि भेटतै तऽ की बात कहू ना से सुनू ना हाँ खाना बनि गेलै है बोरा दै छी बैठ रहू बन गेली खाना लाओ लाओ गरमे गरम लाओ लाओ खा ले छी बिछाओ बिछाओ भैया ने बिछाओ बैठो पानियो ले ले आवे पानी सुनू ना कथी कहलियै हाँ आगू में कोनो अन्न अबे है ने तऽ ओकरा ना पहिले गोर लागि के खाय पड़े गोड़े लाग के खबे क्या मांस भात अबै छै तऽ आरो हम पूजा करके खाइ छी अहाँके न मालूम होगा हाँ, नहीं उहे कहली आगू में कोनो अन्न तऽ पूज के खा लेब हाँ, लाओ न पहिले जल्द तऽ बैठू ना हटब तब न बैठ लाओ पानियो लाओ लियो मेहमान पानी मांसो भात होते न लियो मेहमान खाना खाओ खाओ राजा जी ई कथी है क्या कथी है खाना है कथी है ई तऽ ई बसिया दालि बसिया भात साग मेहमान ओहन बात नहि बाजू, अखनिये बनेलियै यऽ। अहाँ तऽ चुपे रहू माय, अहाँ दुनू मतारी बेटी मिलके हमरा उल्लू बनेले छी। आय ई ससुराल में हम दालि भात तरकारी खाइ एलियै साग, एहन खाना कुत्तो खाते? अहाँ सब कुत्तो से बढ़ के बेइज्जत करै छी दमाद के अहाँ अपना। लो, हम ना खेबै एहन खाना। हे मेहमान, ओते नहि पीताओ। ए चलू, अहाँ चलू, यहाँ कथी खाना होके तकी, चलू कपड़ा उपड़ा पैक करो, चलू, हम ना रहबै हम। मेहमान, साँझ के लाइ देबै मौसा। शंकर जे गेला ठंडा लाबे से अभी तक ठंडो न लेके आयल। आय बैठेला सुखले बोरा दै छी अहाँ हमरा, एहने बेइज्जती करै छी माय अहाँ। हे मेहमान, शंकरे के मौसो ले पठेलिए, अखनी तक नहीं लऽ के हम एलै। बुझ गेली, बुझ गेली, सबके अहाँके ई राजनीति, हमर राजनीति जे जमाई केना ई घर में न आबे, भाग जाए अकेले, हम सब खाई। चल तू जल्दी कपड़ा ले पैक कर, जल्दी चल, चल यहाँ से जो। मेहमान, कैले ओना बौआ चल जल्दी पैक कर जल्दी, एक मिनट न रहबू आब हम ई ससुराल में। मेहमान, ओना कैले पिताई छी? साँझ के कहलिए तऽ लाबि देबै। यौ। साँझ में, साँझ में वही सब अपने सब प्राणी मिल के बना के खाए। अभी चलू, चलू चलू। सुनू। हम न रहबे यहाँ एको हम मिनट। नहीं जेबै, हम ओतै रहब, माइये जेबै। हे मौगी, तोरा रह के आउ ना तो जीवन भर मतारिये ल रह, हम जाइ छी आब। ठीक है, जाउ तऽ। गे बेटी के केहन है गे मेहमान, ओते समझा के कहलिए साँझ के लाबि देबै, तबो कहल नहीं सुन। माय, तू टेंशन नहीं लेना, तू मात्र साँझ के वेट कर, बुझलिए? साँझ के उ पी के एते ने तो मास मतलब साँझ में बना। आई गई, तू से केना बुझै छु एबे करते कहि के ओते पिता के गेल, हमरा नहीं बुझाय उ एते उ। माय, उ हमर घर वाला है, हम बुझै छी ओकर सब करना, बुझलिए? उ साँझ में एबे करते पी के, तू साँझ ला खाली मांस बना दे। ओते हम बना अरे देबै। माय, हम बैग